बेटा फोन आर करै छन कि नहि? कहिया अयतै? होलीके टाइम आयल जाइ छै। आ 3 महीनासँ फोन नहि केलकै, पहिने करै छलै। महा टेंशन, होली ललचा गेलै। आइ 15 दिनसँ हमरो नहि बात होइ छै, बड़ चिन्ता लागैए। 15 दिन पहिले एके बेर हेलाउ, है रख हमरा पास टाइम नहि छौ, एना कऽ कऽ राखि। तोरा लए आइ काल्हि नहि केने रह? नहि माँ, 15 दिन पहिले बेटा फोन केलकै। हमरा 3 महीना भेलै, 3 महीना फोन केने। आ 2 महीनासँ सहीसँ हिनकर बेटा बातो नहि हमरासँ करै छै। एक बेर हेलाउ करत आ कहतै रख रख अभी टाइम नहि छै, बादमे करबो, रातिमे करबो। फोनो जे करै तब ने हम एना से करियै जे होली ललचा गेलै चलि आ, कहलहुँ फेर जिया नहि करै छै फोन तो निठा हे चौपट 3 महीनासँ फोन। हाँ चल लिया अपन घर। आ रातिमे करम। यही है आपका घर? हाँ मैडम, यहाँ छै अपन घर। अच्छा है, आपके घर में कोई दिखाई नहीं दे रहा। बाप रे, अपना छै ने। हाँ। एहिठाम से लए कऽ हाँ। ओहि पोखरि तलिक छै, ओतऽ जगह है, ओहि कतऽ केरा बगान छै। अच्छा। हाँ, अरे सुनू ना। हाँ। अपना छै। हाँ। अखनी घर में माय हेतै, बुझलियै, हल्ला करै छियै, आबै छै तब बतियाब। अच्छा, केवल माँ है और कोई नहीं है घर में? और कोई नहीं है। ओहो, तब तो हम रहेंगे, आप रहिएगा, हाँ। आपकी माँ रहेगी। अरे वाह, कितना अच्छा लगेगा ना। मैं गे ए भाभी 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 से। हाँ हाँ हाँ, भाभी भी हाँ, है। भाभी आप भी। पहले बताते ही नहीं है, बाद में बताते हैं। हाँ। मैं गे। हाँ, जोर से बोलिए ना। मैं छी ने गे। के ने दुआर पर बोलै छै, देखऽ तऽ, देखऽ तऽ जाके उठ। आप रे आया गे, ओतय से बजैत रहै छै। ओ ये आपकी भाभी? हाँ भाभी जी। भाभी जी नमस्ते। गोर लागै छै भाभी। अरे मर्दवा माय। हाँ। बेटा के जे छै से एगो छौरी के लऽ के अयलै हन, हमरा कहै छै भाभी। के ढोकना एलै? हाँ। हाँ। ढोकना एला? हाँ, या देख। हाँ ने मैं गोर लागै छौ। खूब निके रह बाबू, जुग जुग जीवी। आइ मन पड़लो 3 महीना से फोन गुड नहि करै। मॉर्निंग। हाँ गुड मॉर्निंग, इंग्लिश में बोली। ई के छै रे, कहै छै गुड मंडी। एगो बात नहि बोलकै, हिनकर बेटा हमरा भाभी कहि रहल छै, से किया? भाभी गुड मॉर्निंग। ई के ई जे छै रे। अगर भाषा तोहर नहीं बुझबी, तोहर अगर तोहर भाषा ई नहीं बुझते, कहियो तो झगड़ा हेतै। के छै ई रे? ई ललिया के? ललिया, I am ललिया। हम ललिया, हम ललिया। हे, ललिया ललिया तऽ बहुते छै गे गाँव में। गाँव में ललिया छै। ई छियै। लेकिन तू के छी, कथी लाइलियन गे? ई हमर छियै, हमर प्रॉपर्टी छियै। हाँ। तोहर पर पट्टी छ? हाँ। ई मर्दवा कहै छै कि जे हम हमर प्रॉपर्टी पट्टी छियै। तऽ कपार में तऽ बान्हल हम छै, के से नहि छियौ रे? छै, हाँ। आँय? भाभी। हे, चुप रहला कि रे, चुप हाँ, रह? भाभी। कोन पर पट्टी छ रे? भाभी। कोन खरकटी छ ई खरकटी? प्रॉपर्टी मतलब नहीं बुझै छी? ना, हम नहि बुझै छी। ये मदर इन लॉ जी। हाँ मदर। भाभी हे, इन लॉ जी। चुप रहला कि चुप सिस्टर इन रहला? लॉ, सिस्टर इन लॉ। हमरा तोरा सनक तोरा सन नीके हमरा ननै छै। जब बियाह अगिला महीना में, पिछला महीना भेलै रखन सासु हमर बसै छै। बेटी एहन ड्रेस में नहीं रहे छै, तोरा सन नीके छै। डार्लिंग आप झूठ बोल रहे हो, ये तो आपकी सिस्टर है। हे, अरे, दिमाग तोहर घसै अरे गेलौ। ई की बोलै छौ? नहीं नहीं, सिस्टर इन लॉ मतलब भाभी। हाँ, भाभी इन लॉ जी। हाँ। सिस्टर इन लॉ जी। हे, ई के छोरे तू एकरा कहि रहल छी जे भाभी? पहिले ऊपर चल, चल तोरा बतबै छियौ। ओए, ऊ ऊपर काहे के नीचे रहो तू। आने आने नीचे मैं रहो, गे। चल, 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 और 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 ना, चल। बुढ़िया छूने का नहीं, उधर रह। एने सुन, पहिले- बुढ़िया। ओए, पहिले पहिले सुनथिन, पहिले बार गंदा लगै छै। एने सुन हमर बात। ओए, एते दिना तोहर हम पत्नी रहियो, आज तू हमरा भाभी कहै छी। साईं इन लॉ जी ते सुनो। तोहर- ए, चुप रह, तोहर बात हमरा ओए, सुनो सुनो ना। ई की बाजै छै? भाषा हम कुछो अगे नहि आकर बुझि पहिले रहल बात छै। सुनी ना। हाँ साईं इन लॉ जी हाँ, सुनो। साईं इन लॉ जी। हाँ ये जो है सिस्टर इन लॉ जी, है, इससे तुम्हारा दिमाग कोई पर छै, चक्कर तो सिस्टर इन लॉ नहीं। जी। Shut up, हाँ, shut up। कथी shut up के? हाँ, Shut बड़ी up। कर के सेट अप। कथी कहै छी तू गे? बुढ़ी बुढ़ी तमीज से बात किया करो। है, हमरा साउस के बुढ़ी, तू खाली बुढ़ी। तमीज से बात कर लगे। बुढ़ी। किया जे छै, मारि सुनो, पहिले देख हमरा लियै। कहै छै बुढ़ी। हैं? सुनो ना, देखै हाँ। छियै। ये तुम्हारी भाभी है कि तुम्हारी बीबी जैसे कर रही है? आने सुन ना। सुन, मर्दावा ते तू 2 महीना से हमर फोन नहि उठबैत रहै छला। हमरा आ 3 उठबैत महीना रहै से हमरा फोन नहि केने टाइम छै, नहि 3 छै। महीना। हाँ, ते तू सर्विस करै छली। मर्दावा इन लॉ जी, मर्दावा इन लॉ जी। अरे सुन ना गे। आपका घर का नाम है क्या? मर्दावा इन लॉ जी। हाँ की देखी, अरे सुन कहै छौ। अरे सुन तब कह जा पढ़ल लिखल ओ कार्य करे रहो ना ना गोबा पहिने रहो ना ई पहिने के छौ से कह पहिने एकर नाम हां कथी? से कहे न पॉइंट ई पे याद किया लागे के? के छौ जल्दी बोल अरे कथी कहै छै बीबी लौजी बीबी हाँ। लौजी छोड़ी लौजे कहै छै लाज बीबी में लौजी कहै छै माँ ये गप ई छोरी का चक्कर हम बीवी छोरे मर्दावा तो ही पर अरे हम ई नहीं पूछो। ई तोर बीवी छोरे बेग बड़ डोलै छौ तोरा गे मर्दावा हाँ। जब हम रहबे करियो त ई की कहै छौ जे हमर साल हो जेतो एकर साल छी आना यार हम अहाँ कहै छी हाँ बोल अगे ई छियै अरे रे देख रे हाँ, ये बुढ़िया मेरे को लूट हाँ, लिया हाँ। ओ छोड़ काम छोड़ करे रे, पड़ै छोड़, छै, अहाँ छोड़, बेसी। मारू, मारू, मेरे को लूट रहा है इधर आ रहा ढोकना ओ ढोकना छोड़ छोड़ा रे मेरे अगे। को। ओए अभी बाप रे तोरो आय मर्दावा भूख लिया जल्दी रे भूख लगा मार मार छोड़ अरे सुनी कहै छौ से हमरा सास के बाप रे बाप मार देल ओ दादा ओ ओ दादा बाप रे अगे रुक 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 हाय की रुक में तोहार बात सुनबो तोरा तो लल्ली पकड़ के तोड़ देबो मार पाना कहै छै की मारबी? अरे आइ मरबा त घुरि गेल छौ आइ के छौ जल्दी बोल। आइ मरबा त एकरे हाथे के छोड़ी अगे मैं के देखला से के पैर लला के साई लजी छोड़ दे छोड़ दे छोड़ दे नहीं छोड़ेगा नहीं छोड़ेगा छोड़ दे नहीं छोड़ दे नहीं छोड़ेगा छोड़ दे अगे छोड़ लागे छोड़ दे छोड़ दे ओ ओ ओ मेरा चश्मा दे तो नहीं दिखता मेरे को छोड़ दे अरे अरे सुन न कहै छौ ओकर पार्टनर भी हमर बात सुनै छै बोल जल्दी बोल जल्दी बोल कहै छलियो हां अपना घर में काम काज करे ले तऽ बहुते दिन भरि लग जाइ छै एगो गोरा के एक्स्ट्रा तऽ आदमी चाही ना हमरा एहन जे छै से डिस्को वाली स्टार हमरा नहीं चाही हम जेहन कलेचर में छै तेहने हमरा जे छै से दाइनोरी चाही तू ओहने दाइनोरी बनते रसे रस इंसान जेहन हम छै कलेचर तेहने हमरा दाइनोरी चाही अरे। एहन डिस्को वाली नहीं चाही ओकरा ओ, ओ, ओ ढोकना, ढोकना। सुनो ढोकना दाई लदी ढोकना वाली गए कहिया के ढोकना छौ तोर के हमरा संग पकड़ भी हट कर हट कर ए साई लजी धरा ना, ना, छोड़ दे बाबा। रे मोर कहै छौ हमरा रुक ना रे मनसा रे तू त तेज जे छै से हमरा धोखा दै छली हां धोखा नहि दै छौ अरे सुन नहीं कहै छौ दिखता है हमको और गैर छै सा लोजी ए नहीं लोजी दिखता था हटाई अगर लौजी बाली साला बाप रे ई कौन सा लोजी वाली भाषा में निकल गए निकल हैं? तुम लोग पढ़े लिखे नहीं हम हाँ, लिखे पहले पढ़े सुनबा। हम की सुना हमरा सुने लगा नहीं रुक पेन का देना पिन ना मार दिया अगे मैं मेरा छोरी आ बच्चा मेरा साई लोजी कौन साई लोजी का एकरा पेन ये ये कहाँ छै साई लोजी छोड़ छोड़ छोड़ो छोड़ के छोड़ छोड़ साई लोजी छोड़ अगो बा साई लोजी छोड़ दे तू छोड़ के साई लोजी छोड़ेगा छोड़ ये मेरा है छोड़ ये मेरा है छोड़ ये मेरा है ये हमर छै कि तोहर छै मेरा मेरा तेरा साई छोड़ के साई लोजी ओ साई लोजी नो छोड़ा में मैं नो नो पेन का देना पिन ना पेन का देना पिन का हमरा घीच ना गो हाथ छोड़ आगे छोड़ अगो अगो छोड़ गया ओ बदल दिया रे तुमको छोड़ेगा नहीं तुमको छोड़ेगा नहीं अगो बा छोड़ दे मोर ले हमर बेटा अरे मर्दावा अरे साई लौजी नहीं चगो नहीं चो साई लौजी छोड़ अब ना बोलबी ओकर आने नहीं ओकर नाम नहीं ले चो रुक रुक कहै छौ एकरा भगैबी ने तू हां भागे बोरा नहीं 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 रह देबी घर में घर वाली लौजी बोलो हां घर वाली लौजी घर वाली हां लौजी घर वाली लौजी ए, तू हाथ जे छै से घर ओ छोड़ दे रे हां तू छोड़ ओ छोड़ वाह निकाल ना अगे लड़ा है छोड़ा दे बगे मैं आगे बचाओ बचाओ चल बोल बोल रे बाप रे मनसा ओकरा सन नहीं लगा बुझलियै ब्रूस ली से कराटे सीखना छै भाई कराटा सीखने से ओकरा से कम पावर के कराटे मनसा बॉक्सिंग सीखना छै दुओ अहाँ अपन वाला बॉक्सिंग करू त अगे ए साई लोजी के देखी त फेर पकड़ लेलकै अरे सुनो ना गोबा ई सब हमरा जिया नहीं दे गोबा साई लोजी निकाल से मार जल्दी अगे आ अपन वाला बॉक्सिंग गोबा अगे रुक गए रुक गए मारो, मारो, गोबा भाग दे दे कपार रुक ना गे भाग भी की सुनो नहीं मार मारो तू की कर भगवान से छोड़ दे। हां रा बता अखन दमे नहीं पकड़ ले। आगे अरे रुक जा। अच्छा ओए आधा मेरा है, नहीं आधा हमर छी, नहीं आधा मेरा। रुक ना बतबै छौ तू। अहाँ के छियै उ के जे हम बतबै छौ? नहीं हम आधा हिस्सा अपना हिस्सा के हम कुछ करबे। अब आधा मेरा है, आधा हमर छी, मेरा हिस्सा सो जा तू। एगो मेरा हिस्सा सो जा ले, हम फाड़ बकरा कर ना थोड़ा आधा बेहोश भए आधा हमर हिस्सा छोड़ ले फाड़ बकरा। चल एतऽ से हमर होलो ई जे छै से आधा हमर होलो। रा रा अगे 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 आधा मेरा। अगे अगे फाट छौ गे, पकड़ ना गे। हां तो चिर में अगे ई त आब नहि बुझाइ छै गे। एकटा T20 छौ, एकटा पल्सर छियो गो। किसको बोला? आ किसको बोला? किसको एगो, बोला? किसको एगो। बोला? और तू क्या है? तू तो ट्रैक्टर भी तू नहीं है। स्कॉर्पियो है। हाँ गो हम तू जेसीबी स्कॉर्पियो छौ। छी। हां डीसीजी हाँ हम जेसीबी छौ घीचे वाला। अरे जेसीबी हो। बदल खसुआ। अरे तू तो ठेला नजर नहीं आ रहा, तो तू जेसीबी कहाँ से आ गया? चीर दे। घीचे वाला हम ही छौ न गया। हां त चिड़िया दबे करबे एगो, बदल एगो, खसुआ। एगो। होल मार चिर दबो। फुटता ये। चाची बता का आइ तोरा सब स्कॉर्पियो बननाइ निकालि दै छियौ। बाप सब रे फसा कुको फसा। के डिब्बा फांग देलकै गो। बोल बोल देखी भाग ओए ओए।